यौ देखी तऽ हे भगवान 10 बजे अभी तक ला सुतले छथिन यौ। सुनै नहि छियै अहाँ? की भेलै? कहली हन कि आइ हम एकादशी के व्रत रखलियै हन, बुझलियै? उठू ना। और एकादशी के व्रत में जे छै, जबले हम पंडित जी के नहीं खुआबै तले हम खाना उना कुछ नहीं खा सकलियै हन। तऽ अहाँ एना करू ना, पंडित जी के बजा के नहीं लेतियै रह? पंडित जी के बजा के लइयै? हाँ, आइ हमर जे व्रत छै तऽ पंडित जी के खुएबै तऽ हमर व्रत जे छै पूरा भऽ जेतै, आ जे मांगबै हम भगवान से से हमरा देथिन। आ हम खा लेबै से नहि होतै? हे भगवान, केना हम अहाँके समझैयै यो। पंडित जी के ने खुएबै, पंडित जी ने पूजा पाठ कराबै छथिन, तऽ हुनका खाना खियाला से शुद्ध मानल जाइ छै। अच्छा, तब प्रापित होतै ना? हाँ। पंडित जी कतऽ मिलतै? कोन पंडित जी के बोलेनाइयै? कहाँ वाला के? ई अपने ढोराईपुर में एगो ढोरबा पंडित जी छै ना। हाँ। से तऽ घर घर जाके पूजा पाठ करैथिन, उहे पंडित जी छै ना। अच्छा। तऽ हुनके बजन आउ ना। अपना जब पहिले जबै तऽ पंडित जी पहिले अयथिन न, तऽ जेहन पंडित जी छै से एक मिनट के लिए हुनकर फुर्सत नहि होइ छै, चलि जेतै कहीं दोसरो ओतऽ। ठीक है, तऽ हम जाइ छी पंडित जी तर की। तऽ अहाँ सब कुछ अपन व्यवस्था कऽ लेब घरमे। हम सब व्यवस्था कऽ लेबै, अहाँ जाउ। हम खाना पीना सब कुछ आराम से बना उना के रखै छियै। आ पंडित जी एतै, झट से खाना खुएबै। ठीक ठीक। अहाँ जल्दी जाउ। जाइ छी तऽ हम। ठीक छै, जाउ। तऽ छै बनेबै। गे माय, गे माय, एहिमे चाह भरि रातिमे की भऽ गेलै? गे माय गे, देखिए एहिमे आटा रखने रहिए पूरी बनबेला, की भऽ गेलै? हे भगवान, एहिमे दालि रहै। गे माय गे, अब हम कथी पंडीजी के खुएबै से नहीं जाइन। देखिए, हम सब कुछ कहलिए रखने छियै घर में, हमरा की पता कि कुछो नहीं छै। आ पंडीजी एतै तऽ भूखले चलि जैथिन। आइ हमर पाबनि के कोई फल नहीं मिलतै। हे भगवान, केना पंडीजी घूमि कऽ चलि जैथिन? की करियै हम? नहीं, पंडीजी के तऽ दूरा पर अयथिन ना तऽ लोक कहै छै कि जगहो पर चलि जाइ छै पंडीजी तऽ शुद्ध भऽ जाइ छै। ठीक छै, तऽ कोन हम उपाय लगाउ? आबऽ दै छियै पहिले हुनका। कुछो नहीं छै हमरा घरमे। पंडित जी। गुरुजी। ओम ओम सजाला जा जाला। पंडित जी। सजाल घाट। गुरुजी। जन घाट। यौ कनी पंडित जी। जजमाने आई के छी ओ सरकार? हम छी मंगला। ए मंगला। हाँ पंडित जी। की बात है बउआ? अहाँ के हम कहाँ कहाँ ने खोजली पंडित जी, अहाँ एतऽ क्रियाक्रम करवा रहल छी। अरे की बात है, बतेबही तब ना हम कोनो बात बुझबै। बात ई है हैं कि हमर कनिया जे है 81 व्रत केने है। 81 व्रत? हाँ, ये तऽ 81 व्रत केने है, तऽ कहलकै कि पंडित जी के जब तक खुएबै नहीं तब तक हमर पैत नहीं होतै। ओ ई बात है। हाँ। तब कोन समस्या है का? चलू पूजा पाठ शुरू करू आ हम पधारै छी, बुझलहुँ? हाँ हाँ, लेकिन खान पियन में की सब रखबै? खान पियन में की रहतै? हाँ हाँ। अरे रहरी के दालि बना दियौ। बासमती चाउर के भात रहतै, परोड़ के तरकारी रहतै। बुझलियै? गुरुजी। आ उ जे होइ है तिलकोर, तकरा कनि तेल में धऽ कऽ छानि देबै। गुरुजी। ऐं? ओ भात दालि खेला से पेट खराब हमरा भऽ जाइ है, चूड़ा दही कहियो न। अरे वएह भेलै, दही ऊपर से देतै नहि खाय पिए के बाद। नहीं नहीं, चूड़े दही में निक लगते। अच्छा ठीक है, चला कहे है तऽ चूड़े दही रह दियौ। आ ऊपर से तिलकोर के। लेकिन तिलकोर तर कऽ जरूर देब। हाँ हाँ। नहीं यौ, तिलकोर नहीं खायब। से किया? हमर बाबू जे है ना रोड डेली हे के घिने ने रहे बाड़ी में बिसबिट्टी में। अरे तू पगला छा, तिलकोर के जड़ न रहे है माटी में। लेकिन लत्ती तो रहे है बांस पर चढ़ल। फिर भी उ त नीचे में न ओकर अथी रहे है, नीचे से न ऊपर जाय है। ओहि सबके बात तू छोड़, पगला छे। पत्ता सबके नोच कऽ धो कऽ आ ओकरा तर दियन बेसन में लगा पंडित जी, हमरा बाबू के कष्ट होइत हेतै। अभी चुप। अरे पहरा भऽ गेलै, कनि जल्दी जल्दी हमरा अरे बाबू के यहाँ कर्म देख करा नहीं दियौ। रहल छियै, आबि गेलखिन जजमान। हमर बहू अपने उपास केने है, सहल है, कन व्रत केने। पंडित जी। हैं। तऽ कथी दालि भात तरुआ पापड़ सब? हाँ। आ दही? दही चीनी चूड़ा सब रखबै। अच्छा। आ तिलकोर छानि देबै। एना हमरा करू ना। गुरुजी के कहनाम छथिन। 5 किलो चूड़ा राखि देबै। आ 10 किलो दही राखि देबै। आ 3-4 किलो हेतै तऽ चीनियो दऽ देबै। लेकिन सोहारियो बना लेब। अच्छा। हमरा अब गुरुजी के ज्यादा सोहारी खाइ छी पचे काम तऽ बूढ़ के देह भेल अब ज्यादा खेलो नहीं जाइ है हाँ। दू बेर पाँच पाँच एक बेर 10 हाँ। आ एक मग दालि देबै बुआ में बस हाँ बुझली ठीक छै पंडित जी हम सब व्यवस्था रखब घर पर ठीक है अहाँ सवेरे चलि आयब ठीक है जाओ हम आ रहली हन तुरंत खत्मे हुए वाला है ठीक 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 तुरंते आबै छी जाओ ठीक है ठीक जाओ है। पंडित जी चालू मंगा ले 10 किलो जल्दी आबियो पंडित जी हाँ ठीक है ठीक है जाओ जाओ कनी देखियो हमरा बाबू का तऽ पहरा भऽ रहल छै अच्छा हम पूरा कर रहलियै नहीं हुनका कनिया के एक एकादशी व्रत है होते बुझलियै तऽ एकादशियो आर करबै छी अहाँ वएह के उपलक्ष्य में हमरा भोजन करेतै ओ, भोजन, पंडित जी के भोजन। तऽ हमरा ओतऽ भोजन कऽ लेब तब उम्हर जायब हाँ हाँ अब तऽ अहाँके अहो खतमे तऽ हुए कहिए वाला है। लेबै हमहूँ हँ हँ चलू रखू बाबू के नाम लू भुक्खन भूखन हँ। बोलू ना भुक्खन भूखन भुक्खन चुलाय फूस डाँटले नी अहाँ चूल्हा फूल कनी सरिया के संस्कृत पढ़ाउ ना संस्कृत कनि लटपटौआ भाषा है हाँ। बुझलियै हाँ प्योर ओकरा जे- शब्द है प्योर शब्द हाँ भूखन भुक्खन चाय किया ने पीला बाबू भुक्खन चाय किया ने पीलहुँ हाँ माय गे, अभी तक ला नहीं आबै छथिन आ कहीं पंडित जी जे आ गेलै तब हम की कहबै हुनका की नहीं कहबै कुछो नहीं हमरा समझ में आबैया आइ जे बिना पंडित जी खाले चलि गेलै ना तऽ हुनका हम बतेबै कहाँ रहि गेलखिन की करे लगलखिन जजमान छियै यो जजमान यो जजमान यो पंडित जी यो पंडित जी की भेल? की भेलियै पंडित जी है बाजू ना की समस्या भेलै यो पंडित जी अहाँ के देख के हमरा बड़ा माया लगै है यो पंडित जी की भेल से ई हमरा देख के अहाँ के किया माया हाँ, लगै यो है पंडित जी आ ये एते बूढ़ भऽ गेलियै ताहि दुआरे नहीं यो पंडित जी है तऽ की भेल कहू ना खोल के बताओ ना की भेल दही कम भऽ गेल नहीं यो पंडित जी कि चूड़ा कम भेटलै यो नहीं यो चूड़ा नहीं कम लइयो तऽ की भेलै रे रोहरी के दालि कम भऽ गेलै यो नहीं यो पंडित जी केना कहू अहाँ के यो कि तिलकोर के पता नहीं चले यो सेहो बात नहीं छै यो अरे जे है नहीं है से अहाँ कहू अहाँ नूने रोटी हमरा दऽ देबै तऽ खा कऽ चलि जेबै यो पंडित जी खाय के तऽ कोई कमी नहीं छै यो तऽ पंडित फेर कथी लए कोना खींचै छी यो पंडित जी केना कहू हम अहाँ के यो पंडित जी बुझियौ अभगली के जजमान भोरे भोरे गेल रहै काल के आइ अहाँके जे है हकार दै छी जे हमर कनिया एकादशी के व्रत रखने है हाँ। जे भोजन लए चलि आयब आब की दिक्कत भऽ गेल यो पंडित जी दिक्कत किछो नहीं छै यो पंडित जी यो केना हम अहाँ के कष्ट देवेला चाहिए यो पंडित जी अरे कहबै अहाँ तहन की ने कहऽ लए बुझबै। चाहै छी यो पंडित जी कुछो व्यवस्था नहि केने छियै नहीं सब छै पंडित जी दू दू तौला दही चूड़ा चीनी छै। अचार सब छै राखले कन, छी छै कन। तऽ लाउ ने जल्दी ला ला, जल्दी। ला, ला, ला। पंडित बैठू जी बैठू बौआ सुन ना यो पंडित जी आँय? हमर दूल्हा कहलखिन हन की की जे पंडित जी के दही चूड़ा खुआ देबै आ जाय काल में लोरी लगा ला के अगिलका दुनू दांत तोड़ लेब आय रे बाप तऽ पूजा यहाँ के शुद्ध भऽ जाती है पंडित जी आय ई कोन बात अहाँ कहै छी नहीं का पंडित जी आय, ई खाना खुआवे के बाद अहाँ दुनू दांत तोड़ देबै अगिल का हाँ ये पंडित जी बैठ ना ये ए, पंडित ए, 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 जी कहलखिन नहीं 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 हम खाना पीना खा के आयल छी नहीं ये पंडित जी कनको खा नहीं लेथिन नहीं ये हम पंडित कनको जी। नहीं खाए हमरा पेट भरल है नहीं, की बौआ पंडित जी, हमरा पेट खराब है आहा नहीं खाम नहीं खाम यो पंडित जी हिनका ला हम दूध दूध तोला दही पौरा लिया पंडित जी खा लेथिन नहीं, नहीं। नहीं, नहीं, पेट खराब है। नहीं नहीं हम नहीं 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 हम ये कोना चीज नहीं खाएब रुकू ना यो पंडित जी यो नहीं नहीं हमरा छोड़ दिया पंडित जी नहीं हमरा छोड़ दिया ए, आबै छी आबै छी ये कहाँ जाइ छै लोरी लऽ के यो पंडित जी एलखिन हन तऽ कहलखिन हन हमरा की हाँ। दक्षिणा में हमरा लोढ़ी देब हम कहले ठीक छै लऽ लेब हाँ। अब की भेलै की ने भागल जाइ छथिन कनी अहाँ अपने से दियौ ना तो दऽ दितियै ने लोरी नहीं देलन भागल जाइ छथिन कनी हाय पंडित जी यो लोरी लऽ लिया ने यौ। यो पंडित जी लोरी लऽ लिया ने यौ। यो पंडित जी हाँ यो लऽ लिया ने लोरी यौ। यो यौ नहीं यौ सरकार। लऽ लिया ने पंडित जी लोरी यौ। हाँ, न, हम नहीं खाना नहीं खाब हम। हाँ यो लोरी लऽ लिया ने पंडित जी यौ। नहीं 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 नहीं। पंडित जी लोरी लऽ गुरुजी। लिया ने यौ। हम नहीं यौ, हम नहीं खाब। हाँ यो पंडित जी लऽ लिया ने लोरी यौ। नहीं यौ सरकार, हम नहीं खाब खाना। जल्दी चलू रे तऽ दाँत तोड़ देत यौ। नहीं यौ नहीं पंडित जी। नहीं, हम नहीं खेलब हम खाना। हाँ यो पंडित जी लोरी लऽ लिया ने यौ। नहीं यौ सरकार, हम खाना नहीं खेलब। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।